आइ छै 14 फरवरी, वैलेंटाइन डे। तऽ ई जे भरि हफ्ता ताम झाम चललैए, एकर आखिरी दिन छै आइ। आइ तऽ अगर अहाँ होटल तोटलमे चलि ने जायब तऽ हैत कि जे बियाह तियाह भऽ रहल छै। ओ खाली दिलवला बैलून सब लाल, पियर, हरियर साटल रहत आ खाली 200, 250 ग्रामवला प्रेमी जोड़ा सब, छोटकिनमा बच्चा सब जे होइए, एतनी टा बुतरू सब, से सब बैसल रहत हाथमे हाथ देने। सब रेस्टोरेंटमे वएह हाल। रंग बिरंग के अहाँके माहौल आ गाना रहत बाजैत एकदम रोमांटिक, "तेरा इश्क सूफियाना, तो हाथ नहीं छोड़ना, फिर भी तुमको चाहूंगा", अले बले। आ ई सब अपना माहौलमे मस्त रहत, एकदम सेट रहै छै सब चीज। आ ई जे बच्चा सब जे रहै छै, जन्मला आधा घंटा भेलैए एकरा सबके। आ देख रहल छियै ने, वैलेंटाइन जिंदगी भरिके साथ निभेतै। चारि जूता कनपट्टीमे लगतौ ने तऽ नानाके बियाह याद पड़ि जेतौ। तू सब हाथ नहि छोड़बी, साथ नहि छोड़बी। रे कुकराहा करम जरुआ सब, किछु किछु करने जिंदगीमे नीक काज तऽ ई हाथ पकड़ने छै, पैर पकड़ने छै। ओकर भाय ताय जे बुझतौ तऽ मारि कऽ कुत्ता बना देतौ मारैत मारैत। गोचू सब वेलेंटाइन डे बनबै लए आयल हेतै, निर्लज्ज कहीं के।